परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रमके यैह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वरके राहमे मजबूत करबाके अपन जीवनोमे मार्गदर्शन भेनाइ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वरक अहाँके जीवन जिनगीके ज्योति ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रममे एक बेर आओर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीहक मीठ आ पवित्र नाममे कऽ रहल छी। आब हमरा सब सातम अध्याय के किछु वचनक महत्वपूर्ण तथ्यक दिस प्रकाश डालब जे ईश्वरीय प्रेरणासँ परिपूरित अछि और ईश्वरीय मूल भावक के प्रतीकात्मक स्वरूप अछि। तहने हम बुझि सकलहुँ हँ कि प्रभुक प्रकाशमान होनाइ कतेक हमरा सभक जिनगीमे जरूरी अछि। जँ हमरा सभक जिनगीमे प्रभुक प्रकाश आबि गेल अछि, परमेश्वरक इजोतसँ जँ हमरा लोकनि प्रकाशित भऽ रहल छी, तऽ हम इएह कहब कि एहिसँ बढ़ि कऽ आ दोसर कोनो सुखदायक बात हमरा सभक जिनगीक लेल नहि भऽ सकैछ। मूसा स्वयं भयभीत छलाह। एहि बातक हमरा लोकनि अध्ययन कयलहुँ हँ उत्पत्तिक पोथीमे। मूसाके जहन परमेश्वर बजौलखिन कि अहाँ हमर सेवा करू आ जे काज हम करैके अहाँ कहै छी वएह काज अहाँ करू, तहन मूसाके एहि बातक लेल भय भऽ गेल रहनि कि हम तऽ बाजै लए नहि जानै छी, हम कोना परमेश्वरक सेवा करब। ई सुनि कऽ मूसा भागि गेलाह और मिद्यानक देशमे परदेशी भऽ कऽ रहऽ लगलाह। ओतऽ हुनक दूटा पुत सेहो भेलनि। जहन पूर्ण 40 बरखक बीत गेलैक तहन एकटा स्वर्गदूत सीनै पहाड़क समीप निर्जन प्रदेशमे मूसाके जरैत झाड़ीक ज्वालामे दर्शन देलनि। मूसा ओहि दर्शनक देख कऽ अचंभा कयलथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर कोना कऽ कोनो मनुक्खके अपन सेवकाईके लेल चुनैत छथिन। मूसा भागि कऽ चलि गेल छलाह आ विवाह सेहो कऽ लेलनि आ हुनका दूटा पुत सेहो भेलनि। मुदा जहन प्रभुक समय काल आबि गेलैक तहन प्रभु देखैत छियै कि हुनका ओहिठाम बजा कऽ, अर्थात सीनै पहाड़क लग बजा कऽ, ओहि निर्जन प्रदेशमे बजा कऽ हुनका देखौलथि कि झाड़ीमे आगि लागल छैक, मुदा झाड़ी जरि नहि रहल छैक। ई देख कऽ मूसा आश्चर्यचकित भेलाह, किएक तऽ आजुक दिन धरि मूसा कहियो एहि तरहक घटनाक विषयमे अपन कल्पनोमे नहि सोचने छलखिन। एहिसँ मूसा खूब भयभीत भऽ गेलखिन। जहन ओ हुनका देखेबाक लेल लगमे गेलाह तहन प्रभुक ई सोच हुनका सुनाइ देलनि। हम एहिठाम देखैत छी कि मूसाके जहन एहि बातक उत्सुकता भेलनि कि देखिए कि झाड़ीमे की भऽ गेल छै, आगि तऽ लागल छै मुदा जरि किएक नहि रहल छै, तहन ओ प्रभुक शोरके सुनलथिन। हम अहाँके पूर्वज, एहिठाम देखियौ परमेश्वरक स्वरक हमरा लोकनि देखैत छी। प्रभु कहैत छथि हुनका, हम अहाँके पूर्वजक अब्राहमक, इसहाकक और याकूबक परमेश्वर थिकहुँ हैं। मूसा अपन इसराइली धियापुताके छोड़बाक आशा राखैत रहथि, तैं परमेश्वर हुनका एहि बातक अवसर देलनि। एहि तरहक आचरण मूसाक रहनि जाहिसँ ई बात पुष्टि होइत अछि जे ओ बड्ड आज्ञाकारितामे पहिने खूब मिथक रूपे जुड़ल नहि छलाह। अर्थात आरम्भिक कालमे मूसा नहि चाहैत रहथिन कि हम परमेश्वरक सेवामे जुड़ियैक। ओ स्वयंके एहि लायक नहि बुझैत रहथि, किएक तऽ हुनका एहि बातक मालूम रहनि कि हम प्रभुक सेवा नहि कऽ सकब, किएक तऽ हमरा लग कोनो एहन गुणवान वा गुणशीलता नहि अछि। तहन कनेक हमरा सब पद 35 के दिस ध्यान राखब वा एना कहियो कि ध्यान करब, जाय मूसाके ओ सब ई बाजऽके इनकार कयने रहथि जे अहाँके हमरा हाकिम आ न्यायी के नियुक्त कयने छथि। हुनके परमेश्वर हाकिम आ छोड़ाबे वाला ठहरा कऽ ओहि स्वर्गदूतक द्वारा जिनका ओ झाड़ीमे दर्शन देने रहथि पठौलथि। 35 पदके जँ अहाँ पढ़बै ताहि बातक अहाँ देखै छी कि जे सब मूसाके इनकार केने छलखिन कि अहाँके के हमरा ऊपर न्यायी बना कऽ एहिठाम पठौने छथि, वएह परमेश्वर आजुक दिन मूसाके बातक लेल प्रेरित कऽ रहल छथि कि हम अहाँके संगे छी, अहाँ डेराउ नहि। हमर भाय बहिन, जँ अहाँके नियुक्ति परमेश्वरक दिससँ भेल अछि तऽ डेरायके कोनो आवश्यकता नहि थिक। अहाँ डेराउ नहि, किएक तऽ अहाँके नियुक्ति परमेश्वरक दिससँ भेल अछि। स्तिफनुस अपन सोझ वाणीके एहिठाम माध्यम बना कऽ बता रहल छथि, जाहिसँ जे ओतऽ सिनेड्रियन रहै हुनका एहि बातक बुझैमे आबै सदस्यके कि लोकसभ एहि बातक बुझि जाय कि स्तिफनुस की कहैके इच्छा राखैत छथिन। एहि बातक अहाँ प्रेरितक पोथी तकर 7 अध्याय तकर 35 पदके जँ खूब ध्यानसँ पढ़बै तऽ अहाँ एहि बातक बुझि जायब। एहिठाम अहाँ मूसाके मिशनरी आंदोलनक दूतक रूपमे देख सकैत छी। बहुत विद्वान सब कहैत छथि कि मिशनरी आंदोलनके जे मुख्य दूत छलाह ओ मूसा रहथि, किएक तऽ एहि तरहक संज्ञा बहुत विद्वान हुनका दैत छथिन, किएक तऽ मूसा सेहो एहि तरहक बात करैमे पहिने सफल नहि छलखिन, मुदा बादमे जहन प्रभु हुनका एहि बातक लेल कहलखिन कि नहि, ई काज अहीँ करऽ अछि, तहन मूसा तैयार भऽ गेलखिन। मुदा तैयार भेलाक बाद ध्यान देबै कि तैयार भेलाक बाद मूसा कहियो पाछाँ नहि हटलथि। बीच बीचमे बहुत तरहक तकलीफ हुनका भेलनि अपने भाय बहिनसँ, मुदा ओ कहियो पाछाँ नहि हटलथि। मूसा अपन भाय बहिनके छोड़बाके आशा नहि राखैत रहथि। एहिठाम स्तिफनुस निर्जन प्रदेशक अनुभवके दऽ कऽ जा रहल छथि, मुदा हमर पूर्वज लोकनि मूसाक बातक नहि मानऽ चाहैत छथिन। अपन मनक मूसासँ हटा कऽ मिस्र देशक दिस लऽ गेलाह। आगूक पद 40 मे एहि तरहक कथाके बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देखियौक। ओ हारून सँ कहलनि, हमरा लेल एहन देवताके बनाउ जे हमर आगू आगू चलैक, किएक तऽ ई मूसा जे हमरा सभक मिस्र देशसँ निकालि कऽ लऽ अनने छथि, हम नहि जानैत छी जे हुनका की भऽ गेलनि। हमर भाय बहिन, एहि तरहक लोकक कमी एहि संसारमे नहि अछि। जिनका लेल अहाँ भलाई करैत छी, भऽ सकैछ कि ओ अहाँके लेल बुराइ कऽ देताह। अर्थात ओ सब परमेश्वरक महिमामे एहि बातक नहि बता सकैत छथिन। अर्थात ओ सब मूसाक अस्वीकार कऽ देने रहथि आ हुनक आगू आनि कऽ एना कहियो कि मूसाक ओ सब बिसराबैके इच्छा राखैत रहथिन। जे मूसा हुनका सभक ओतेक दूरसँ लऽ कऽ अर्थात मिस्रसँ ओहिठामक तकलीफसँ छोड़ा कऽ अनने रहथि, ओ मूसाके बिसराबैके इच्छा राखैत छथि। एहिठाम मनुख जातिक ओहि मानसिकताके बतायल गेल छैक जाहि कारणे मनुख जाति परमेश्वरसँ अलग होइत अछि। हमर भाय बहिन, एहि तरहक मानसिकता कमी आजुओक संदर्भमे आजुओक परिप्रेक्ष्यमे नहि अछि। कलिसियोमे एहि तरहक व्यक्तिके कमजोरी बहुत हमरा लोकनि देखैत छी अछि जे लोकसभ प्रभुक संगे रहैत छथि, प्रार्थना करैत छथि, मुदा एहि तरहक मानसिकता हुनको लग छनि। किएक तऽ एहि तरहक मानसिकताक आरम्भे कालमे, इतिहासक कालमे हमरा लोकनि देखैत छी जे इसराइली लोकक मध्यमे व्याप्त रहैक। ई एकटा बड दुखद बात थिक। पद 45 मे एहि तरहे बतायल गेल छैक। तेँ ओहि नमूनाक अनुरूप साक्षीक तम्बूक बनायल गेल छलैक। ओहि तम्बूक हमर पूर्वज पूर्व कालसँ पयबाक यहोशूक संग एहि ठाम लऽ कऽ अनलथि। जाहि कालमे ओ सब अन्य जातिक देशक ऊपर अधिकार पौलथि, जकरा हमर परमेश्वर हमरा सभक पूर्वजक सन्मुखसँ निकालि देने रहथिन। ओ दाऊदक काल धरि रहलैक। प्रेरितक पोथी तकर 7 अध्याय तकर 45 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। एहिठाम स्तिफनुस अपन इसराइली भाइके एहि बातक बता रहल छथि कि अहाँ सब किएक नहि अपन परमेश्वरके चिन्ह रहलहुँ हेँ, जे परमेश्वर अहाँके ओतेक दूरसँ एहिठाम आनने छथि आ एहि देशमे आनि कऽ अहाँ सबके स्थापित कऽ देने छथि। किएक अहाँ परमेश्वरके बिसरा देलहुँ हेँ? किएक अहाँके मनमे तरह तरहक बैर भाव उत्पन्न भऽ रहल अछि? किएक तऽ हुनका सभक मन ओहि बातक बैर भाव भऽ गेल रहनि कि हमर दोकान ई सब बन्द कऽ देत, किएक तऽ ई सब जहन लोकसभ एहि बातक विश्वास कऽ लेत कि प्रभु यीशु मसीह पुनर्जीवित भऽ गेल छथि आ हुनक शिष्य सब एहि बातक सिद्धिकरण कऽ रहल छथिन तऽ हुनक दुकान बन्द भऽ जेतनि। हमर भाय बहिन, परमेश्वर कोनो दोकानक वस्तु नहि छथि जे हमरा लोकनि हुनका दोकान पर राखि कऽ बेचियनि। एहि तरहक गलती कहियो कहियो लोक सब करैत छथि। एहि बातक अहाँ कनिक दोसर जकाँ नहि लेब वा दोसर विचारमे नहि राखब। एहिठाम प्रभु यीशु मसीहक ओहि प्रेमक विषयमे हम अहाँके बता रहल छी जे ओ मनुख जातिसँ कयने रहथिन। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह जतेक प्रेम अहाँसँ राखैत छथि ओतेक प्रेम केओ अहाँसँ नहि कऽ सकैत छथि। एहि बातक अनुभूति हमरो भेल अछि आर अहाँ सुनैवलामे सँ बहुत केओ एहि बातक अनुभूति अपन पातीमे लिख कऽ हमरा एहिठाम पठौने छथि। हम हुनका धन्यवाद दैत छियनि किएक तऽ ओ सब बुझि गेलाह कि प्रभु यीशु मसीह हुनकासँ कतेक नेह राखैत छथि। एहि पदमे एकटा बात हम आओर कहब कि संसारमे एहन केओ लोक नहि छथि जे प्रभु यीशु मसीहसँ बढ़ि कऽ अहाँसँ प्रेम रखताह, किएक तऽ संसारक लोकक लग ओतेक सामर्थ्य नहि छनि। एहि पदमे यहोशूक नाम आबैत अछि। एहिठाम गुणकारी अर्थक माध्यमसँ हमरा लोकनि बुझि सकैत छी कि मनुख जातिक जे मानसिकता थिक ओहि मानसिकतामे कहियो कहियो एहि तरहक घटनाक्रम होइत अछि जे प्रभुके दिससँ लोकके अलग करैत अछि। यहोशू एहिठाम प्रभु यीशुके बतायल गेल छैक। यहोशू शब्दक अर्थ होइत अछि छोड़ाबै बला, जेना अहाँके एक बेर हम आर बतौने छलहुँ हेँ। तऽ ई शब्द ग्रीक भाषाके शब्द थिक, तैँ एहिठाम हमरा लोकनि एहि बातक बुझि सकैत छी कि आराधनाके कालमे जहन हमरा सब एकठाम जौर भऽ कऽ आराधना करैत छी तकर मतलब इएह भेल कि पवित्र आत्मा काजक लेल हमरा लोकनि आह्वान कऽ रहल छी। तहन कलीसियाके सर्वोपरि काज आजुक दिनमे आजुक सन्दर्भमे इएह होयबाक चाही कि परमेश्वरक प्रेम हुनका मध्यमे व्याप्त रहनि, जाहिसँ अहाँक पड़ोसी, अहाँक देश, अहाँक गाम एहि बातक बुझे कि ई सब बैस कऽ अपन समाजक लेल नहि मात्र मुदा सम्पूर्ण देशक लेल प्रार्थना कऽ रहल छथि। हमर भाई बहिन, यह सत्य रूपे मसीहत थिक, अर्थात प्रभु यीशु मसीह के प्रेम सत्य रूप में एहि तरह उजागर भऽ कऽ सन्मुख में आबैत अछि। जाहि मंदिरक निर्माण सलोमन करौने रहैत ओहि मंदिरक लोग सलोमनक मंदिर कहैत अछि। हमरा हिसाबे ओहि मंदिरक दाऊदक मंदिर कहबाक आवश्यकता अछि, किएक तऽ दाऊद ओहि मंदिरक स्थापना कयने छलखिन। एहिठाम स्तिफनुस एहि बातक सिद्ध कऽ रहल छथि जे अहाँके छोड़ाबैवला प्रभु यीशु मसीह जीवित छथि। अतेक कहानी बता कऽ, अतेक इतिहास बता कऽ सिनिड्रेनक सन्मुख स्तिफनुस एहि बातक सिद्धिकरण कऽ रहल छथि कि यैह प्रभु परमेश्वर अहाँके छोड़ा कऽ ओतेक दूरसँ अनने छथि, वएह प्रभु यीशु मसीह आजुक दिन जीवित भऽ गेल छथि, किएक नहि अहाँ हुनका मानैत छियनि? अहाँ तऽ स्वर्गदूतक द्वारा ठहरावल व्यवस्था तऽ पयलहुँ हेँ, मुदा तकर पालन नहि करैत छी। एहि बातक सेहो ओहिठाम ओ कहैत छथिन कि जाहि व्यवस्थाक अहाँ पयलहुँ हेँ ओहि व्यवस्था स्वर्गदूतक दिससँ अहाँक मध्यमे पहुँचल अछि, मुदा ओहि व्यवस्थाक अहाँ ठीक रीतिसँ पालन नहि कऽ रहल छी। अहाँक प्रभुक सेवकाई तऽ भेटल, मुदा ओहि सेवकाईमे प्रभु विद्यमान छथि कि नहि तकरा विषयमे, तकरा ऊपर अहाँ कहियो विचारशील रहैत छी कि नहि, ई बात अहाँ स्वयं सोचि कऽ देखियौक। विशेष रूपेँ ई बात हम आजुक कलीसिया कहैत छी कि अहाँ सब एहि बातक ऊपर विशेष रूपेँ विचार राखि करियौक वा राखियौक कि जाहि सेवकाईक लेल अहाँ कदम आगाँ बढ़ेलहुँ हेँ, डेग आगाँ बढ़ेलहुँ हेँ, की प्रभु अहाँक मध्यमे छथि? कनि ध्यान दऽ कऽ देखियौक। हमर भाय बहिन, तमसायब नहि, किएक तऽ हमरा सब कोनो काज बड नीक उद्देश्यसँ करैत छी, मुदा आरम्भमे हमरा सभक उद्देश्य नीक रहैत अछि, मुदा कालान्तरमे हमरा सभक उद्देश्य कमजोर पड़ि जाइत अछि। स्तिफनुस बड सहज भावसँ आ बड सरल भाषामे हुनक कर्मक बखान करैत छथि। प्रभुक सेवकाईक आगू लऽ गेनाइ हमरा सभक काज अछि, वा एना कहियौक हमरा सभक परम पवित्र काज अछि। मुदा जे केओ एहि मध्यमे रोड़ा बनि कऽ आबैत छथि हुनका हमरा लोकनि प्रार्थनाक साथ हटेबनि। हुनका संगे कोनो तरहक वाद विवाद करबाक आवश्यकता नहि थिक, एहि बातक स्तिफनुस बताबैत छथि। ई सुनलाक बाद एतेक इतिहास जानलाक बादो स्तिफनुसक ऊपर लोक पथरवाह करैत छथि। तहन हमरा लोकनि देखै छी कि ओहिठाम लोकसभ एतेक स्वर्गीय बात सिखलाक बादो हुनका ऊपर पत्थरवाह करबाक आज्ञा दऽ दैत छथिन। अर्थात एना अहाँ बाजि सकलहुँ कि जतेक मनुख ओहिठाम छलाह सबमे पवित्र आत्माक काज नहि भेलनि, मुदा शैतानक काज हुनका सभक मध्यमे भऽ गेल रहनि। एहि तरहक बात एहिठाम हमरा लोकनि देखै छी। तहन ओ सब बड जोरसँ चिकरलाह आर ओ सब अपन अपन कानक बंद कऽ कऽ कहलथि। ओ सब एक मन भऽ कऽ हुनका ऊपर झपटैके इच्छा राखलखिन और हुनका पकड़ि कऽ नगर के बाहर लऽ गेलाह और ओतऽ हुनका ऊपर पथरवाह करऽ लगलाह। गवाह सब अपन अपन वस्त्रक साउलक फाड़ि कऽ आ जवानक लग हुनका पाँवक लग राखि देलखिन। एहि बातक अहाँ 56 पदसँ लऽ कऽ 58 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ स्वयं देखियौक। प्रेरितक पोथी तकर 7 अध्याय 56 पदसँ लऽ कऽ 58 पदमे। एहिठाम स्तिफनुस और साउल पहिल बेर एक ठाम होइत छथि। ई पहिल बेर छल और आखिरी बेर सेहो छल, किएक तऽ एहिके बाद दुनूके भेंट नहि होइत छनि। स्तिफनुस एहिठाम एहि संसारसँ विदा भऽ जाइत छथि। मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ओ सभक क्रूसक सन्मुखमे ठाढ़ भेलाह। एकटा बड गंभीर शब्द एहि बीचमे आबैत अछि। एकटा विद्वान कहैत छथि कि ओ सब एहिठाम क्रूसक सन्मुखमे ठाढ़ भेलाह। हमर भाई बहिन, अर्थात ई दोनो भाय प्रभु यीशु मसीहक सन्मुखमे ठाढ़ छथि। स्तिफनुस के बातक ज्ञान भऽ गेल छनि कि हुनका की करबाक अछि, मुदा अखन धरि हुनका ज्ञान एहि बातक खूब नीक रीतिसँ नहि भेल रहनि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि परमेश्वरक काज करैवला लोक कतेक दुख प्रथम शताब्दी कलिसियामे उठौने रहथि। जँ अहाँ प्रथम शताब्दी कलिसियाक इतिहासक पोथीके पढ़ैके इच्छा राखैत छी तऽ अहाँ कतहुसँ उपरा कऽ पढ़ि सकलहुँ हँ। ओहिमे अहाँ एहि बातक खूब ऐतिहासिक दृष्टिकोणक देख रहल छी। मुदा पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक झलक आबैत अछि कि हुनका सभक मध्यमे कतेक तरहक तकलीफ आयल रहनि। ओ सब स्तिफनुसक ऊपर पत्थरवाह करैत रहलाह। स्तिफनुस ई बाजि कऽ प्रार्थना करैत रहलाह, हे प्रभु यीशु, हमर आत्माके ग्रहण करू। एहि बातक हम जहिया कहियो पढ़ैत छी तऽ प्रभु यीशु मसीहके ओहि प्रार्थनाके स्मरण राखैत छी। वा एना कहियो करैत छी जहन हुनक दुश्मन हुनका सूली पर चढ़ा देने रहनि, मुदा ओ अपन दुश्मनक लेल कोनो तरहक शरापक शब्द नहि निकाललखिन, मुदा ओ कहलनि कि हे पिता, हिनका क्षमा कऽ दियौन, किएक तऽ ई नहि जानैत छथि कि ई की कऽ रहल छथि। एहि बातक अहाँ लूकाक रचल सुसमाचार तकर 23 अध्याय के 34 पद में देख सकैत छी। आ फेर ओ घटना होलाक बाद और बड़ जोर शोरसँ पढ़लाह, हे प्रभु, एहि पापक हुनका ऊपर नहि लगाबियौन। और ई बाजि कऽ ओ चिर निद्रामे चलि गेलाह। साउल हुनका वधमे शामिल छलाह। एहिठाम अहाँ एहि बातक 59 आ 60 पदमे देख सकैत छी। तहनो हमरा सब एहि दुनू पदक अहाँके लेल पढ़ैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ देखियौ, आ जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, ध्यान दऽ कऽ देखियौ। ओ सब स्तिफनुसक ऊपर पत्थरबाह करैत रहलाह। स्तिफनुस ई बाजि कऽ प्रार्थना करैत छलाह, हे प्रभु यीशु, हमर आत्माके ग्रहण करू। आ फेर ओ घुटना टेकलाह और बड़ जोरसँ शोर पाड़लाह, हे प्रभु, एहि पापक हुनका ऊपर नहि लगाबनि। और ई बाजि कऽ ओ चिर निद्रामे चलि गेलाह। साउल हुनका वधमे शामिल छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओहि तरहक बात, जाहि तरहक प्रेम प्रभु यीशु मसीह अपन लोकक लेल प्रकट कयने छलाह, ओहि तरहक प्रेम एहिठाम स्तिफनुस अपन लोकक लेल करैत छथिन। जँ अहाँ आखिरी पदक खूब ध्यानसँ पढ़बैक तो कहैत छथि कि हे प्रभु, एहि पापक हुनका ऊपर अहाँ नहि लगौबनि। आर ई बाजि कऽ ओ चिर निद्रामे चलि गेलाह। जहिया कहियो हम एहि पदके पढ़ैत छी तऽ हमरो मन बड व्याकुल भऽ जाइत अछि, मुदा लगले खूब प्रसन्न सेहो भऽ जाइत अछि कि हुनका हृदयमे प्रभु यीशु मसीहके प्रेम अतेक भरि गेल रहनि जाहिसँ ओ एहि बातक बुझि गेल छलाह कि परमेश्वरक प्रेम हुनकामे कतेक गंभीरताक साथ आगाँ जा रहल अछि। हमर भाई बहिन, ई बातक बुझनाइ सेहो आजुक सन्दर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे बड आवश्यक थिक। विशेष रूपमे जे कलिसियाके लोक छथि हुनका एहि बातक बुझनाइ बड जरूरी अछि। एहिठाम हमरा सब देखैत छी जे ओ बड महानताके दिस अपन कथाके कहैत छथि, अर्थात ओ अपन भायके त्राण चाहैत छथिन। ओ नहि चाहैत छथि हुनक भाय लोकनि नरकमे जाइक, किएक तऽ स्तिफनुसके एहि बातक मालूम भऽ गेल रहनि कि हम तऽ मरि रहल छी, कोनो बात नहि, मुदा हम पिताक गोदमे अर्थात स्वर्गमे जा रहल छी। तैँ ओ घुटना टेक कऽ लोग हुनका ऊपर पथरवा करैत रहथिन आ ओ घुटना टेक कऽ प्रार्थना करैत रहथिन कि हे प्रभु, एहि पापक कोनो दोख हुनका सभक ऊपर नहि लगेबनि जे हमरा ऊपर पाथर फेक रहल छथि। ओ जवान एहि बातक बुझि गेल छलाह कि हम की बाजि रहल छी। हमर भाय बहिन, तैँ हम कहैत छी कि स्तिफनुस आजुके जवान पीढ़ीक लेल एकटा उदाहरणक रूपमे छथि। आजुक जवानके एहि बातक बुझबाक छनि कि हमरा सभक प्रभुके चिन्हैके अछि। ओ जवान जे फरीसी छलाह ओ एहि बातक सोचैत रहथि। साउलक आगूक कथामृत हमरा सब दोसर अध्यायमे देखब आ दोसर अध्यायमे अध्ययन करब, किएक तऽ हुनका विषयमे हमरा लोकनि जे किछु सिखलहुँ हेँ अखन धरि हम बुझैत छी ओ पूर्ण नहि अछि, मुदा जे किछु आर बचल अछि तकरा विषयमे हमरा लोकनि अध्ययन करब। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। प्रभुक इच्छा होइत तऽ दोसर दिन हमरा लोकनि फिर वचनक अध्ययन करब। पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीह के ने सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।